ढेरा जकाँ मोरि बिला जकाँ लग जा होइ छ मरते मरते हम कपार पर छाइ देबा। कथी भेल? कथी भेल ने? काम करै छी ने धंधा करै छी। अब की काम करियो? राति में जे देखबे करनावा ने, तो बात जी हाथ पूरा उड़ि गेल छै। जी हाथ यही के ने उड़ल। हमहूँ परेशान छी, कुछो करऽ में मन नहीं लगैया। तब की कहियो? हमरा तऽ अभी तो डर लगी। डर लगैया? हाँ। डर के चलते काम काज छोड़ि देबै? हमरा अपने बाप रे बा, ओहि दिना की हम देख कते मारि मारल छड़ा ने बात पूछैया। हमरो तऽ बड मारि मारल के। तऽ कथी करब? काम धंधा करू, मन बहलल रहतै। हमरा मन बहलते जब भी कोनो काम करेला चाही तऽ खाली ओतही ध्यान चलि। ध्यान ध्यान छोड़ू, हिम्मत करू। मर्दबा छै कि मौगी छै तो आँय? हमरा देख, डर तऽ हमरो होइया, लेकिन हिम्मत से काम करै छी कि नहि करै छी। डर तऽ तोरा होय, बुझलियो, तू तऽ नमहर छै, हम छोट छियै। कहूँ कतू बरसा देलकै देह पर तब खलखलाइए देब। तो छोट छै, तोरा देखबो नहि करतौ भूत। नमरे के देखतै। कहीं हमरा देह पर बैठ गेल तऽ हम की करू? हमरा तऽ तैला लोग कथी छलियै सोचने जे कते जीवन रहल, भगवान कथी कऽ देला, केहन भूतनी कनिया मरने चलि खाउ गेल। की जाने छलियै? गई गए कोई एना करै छी? छै हँसुए खलखला देबा। कथी लए एना? कथी कहै छु हम? कथी? तू सब बेकार में पेराइ छै, बुझली? हाँ। अठीबा भैया के कहि देबी त नहीं होतो, भौजी ने भागल, तू सब मार के छी गार देने। देखिए तऽ ये दिमाग नहीं हो गए आय? के पकड़ि कऽ तोरा मुँह छियौ बकार बंद केने, तो हमरा सबके जेल भेजबा चाहै छै गा? आँय? त जे हकीकत है से कहि दही ना। फसबा चाहै छै तो, फसबा चाहै छै तो। भागे ने एकरा। आँय? कहल कही के नहीं कहबे हम, कैला कही? झूठे के खाम खाम टेंशन लेत रहल। भने त डर भी हुए भूत बिन के भने डर? नहीं करी हो। तो देखली। हाँ फूला भौजी। ठोठरी चाबि देबो, ठोठरी ठोठरी चाबि देब। बेसी जे हमरा लग कभी लाइन बनले तऽ बेटी छै, बेटी जकाँ रह, नहीं तऽ दफना देबो तोरो। दिमाग नहीं होइया करते? आँय, ओकर भूत है, ओकर भूत है। त काथी नीक बात कहे तो तोरा सबके भकभका के लग के मारबौ गाल पर। के? इहे पिपही के कनिया के ओ नहिरे से उठा के अनने है भूत। आइ गे माई, अठीबा भैया के कहि ना दही, भगने त हो तू नहीं कुछो कहतू तोरा। देखै छियै? नहीं कथी कहै गए आय? ओकरा जे मारने छियै, कहूँ जे पता चलि गेलै तऽ जेल तऽ हमरा सबके भऽ जेतै। एकरा इहे मन हो, इहे मन हो एकरा जे कखनी बुढ़बा बुढ़िया के फंसा दी। बेटी है कि कल है। तोरा और नहीं तो बुरा नहीं सोची छी की? चुप। अगर जे कतौ जे बदली ने ई सब तऽ देखिए तोरो जिंदा गाड़ देबौ। घास काट काम कर। मामा, मामी। मिया ना। हाँ बौआ। हाँ। रौ। बौआ। या चल। थोड़े खोजी छल तोरा सबके। कथी भेल? बैस बैस बैस। की भेल बौआ? मामा बैस तऽ। कथी भेल? उ धामी जायल रहौ। हाँ। तो चुटफुटिया धामी रहौ। हाँ। ओकरा में तो कुछो भेलै नहीं। नहीं भेल, नहीं भेल। लेकिन टेंशन नहीं ले, एगो बहुत बड़का तांत्रिक के पता लगलिए। हाँ बौआ। बहुते जानकार है। सुन ना, कहै छियौ, उ ढिमकी भौजी ने। हाँ। हाँ। ढिमकी भौजी गांव में एक आदमी के एहने भूछले परेशान कइने। हाँ। आ उ गेलियै ओकरा लगी तऽ सब समस्या दूर भऽ गेलै। कत्ता है? चल ना चल, तऽ चल, देरी चल, केना करै छी? चल, चल। चलबै, हमरो बुझल है कि जाय के पड़तै, लेकिन अभी तऽ लेट भऽ गेलै। बाप रे बा, लेट तेट नहीं कर, चल। जे नजदीक में न है, बड़ी दूरी जंगल में है। रे भगना बाबू रे, कतबो जंगल रहते, घर हमरा जंगल से कम नहीं लोग। हाँ। मामी, अभी तऽ जे निकलबही तऽ रस्ते में राति भऽ जेतौ। कोनो बात नहीं, सब प्राणी जरे जरे रह, चल। चल रे, चल ना, उठ आ ना। काल्हि सवेरे निकलबै तऽ नहि होतै? कते बात बनबै छै बौआ रो, एहि दिन के इंतजार करै छलियै। ओहि तांत्रिक ला चल चल। ये तांत्रिक नहीं, अघोरी बाबा है के? हाँ तऽ चल ना। चल बाबा रो, बौआ रो, बौआ रो, बौआ ढाकिया गल। उठो ना अनसा। रे बौआ रे, हमरा तऽ पूरे शंका हो, ई पिपही के ससुरा के होतो, ओ मौगी के नहिरे से भूत प्रेत लगै आ हो। कतौ के होतै ना तो बाबा कहि देतै। चल चल ना पहिले। चल जल्दी से चल बौआ रो। आठी है कनिया। हां बाबू। है, जल्दी आबे ना। या या ही सब काम करै छी। ओते हल्ला कर सब देख लै छी। कार खाली रहल बेग नहि ले। भेलैया? या तियारिये होय है। बाप रे हो, एकरा सबके बुझा है जेना कतऽ जाइ छी। एगो बात कहू तोरा? हम केहन लगै छी? सुन्दर लगै छी ने? है चल जेना बुझाइ शादी जते दोसर बियाह करे ले। ई गनी वाला के तऽ रूपे पर नहि ध्यान है। कनिया रे आठी। चलै छी। आ कहि के आइ हम कते हड़बड़ायल रहै छै, साँझ तक पड़ि गेलै, सामान नहि लिअ पड़तै। देखी ने सार के सही धज के तैयार हो जेना बुझा ससुराल जाए है। दिमाग न तोरा, बुझलै न हो भैग न, हरदम सार सार रहै छै कि ने। अरे तऽ बैग कैला ले ले हतो? आइ के राति बिराति भऽ भऽ जेतै, ओनी रहऽ पड़तै, सामान नहि लिअ पड़तै, कपड़ा नहि लिअ पड़तै। अच्छा ठीक है, जल्दी कर। जल्दी हे कर। कनिया। हाँ ये माई। बाप रे बा, ये तऽ भूतनी तऽ एखन तऽ जाइ गेलै सब। लेट भऽ गेलै कनिया, चल न। हाँ या ये जी। ये बाप रे बा, कतऽ जा मोटा चोटा लऽ कऽ जाइया भूतनी कहीं के? बैग धरा ना, चल ना वही ना। तोरा सब कुछ लेट भऽ गेलै, काल्हि जाय तऽ नहि, आइए जाय बोलू। ये अच्छा, काल्हि के बात नहीं कर। आ तू कथी काल्हि कतऽ जाइ छी तू सब मोटा छोटा लऽ के माई? बौआ के हम सब जाइ छी एकठमा, तो घरे में रह, बुझला ही? काल्हि खुमा अबो। कथी? हम अकेले नहीं रहबो घर में? हम नहीं बुझै छियै, तू सब भूत डरे जाइ छी घर आर छोड़ि कऽ। केहन यो आदमी है गए, थोड़बे रह बास करऽ जाइ छियै। हम नहीं रहबो अकेले। तो बोले के पसाट दू ने। छोरी छोरी, कोनो छोकरा कोनो पहिला छोकरा मारै छी धिया पुता है। हंसा रह न घरे। धाकर सब के भऽ गेल। हम नहीं रहबो अकेले घर में, भूतिया घर में। की करबै? चल चल न, चल एना न। कर है, एना कर, चल तो गोलगप्पा कनिया ला छोड़ि दै छियौ, हैया खैया ओतै रहिए। हाँ। दुइये दिन के बाद। अरे माई, लऽ जेबी तऽ कथी भऽ जेतै? तऽ चुप ल, तो नहि बेसी बाज, लऽ जेबै लऽ जेबै। हे चल चल, तोरा गोलगप्पा घरे छोड़ि दै छियौ, चल चल न, चल न। हमरा नहि लऽ जाइ, छोड़ न। चल, तोरा जवान भऽ गेलै हम दिमाग। जाइबो। चल न, ल चल। हमरा लऽ जाना पड़े। चल गोलगप्पा रे, गोलगप्पा, गोलगप्पा छै। हाँ काकी। कनिया, हम सुन जाइ छियौ हे बाबा ल, तो जे कहने रहा। हाँ ये काकी, नीक से जायब। हाँ तऽ ई छौरी अकेले घर में डर होइ है, तू अपने ला राखि लह। होत है वो लग, नीक से जायब। ओहि लग पूगा से पहले एगो बड़े बड़का जंगल है, हमरा सुने के डर लगी। ना चाहे भगना बाबू है। हाँ। भगना चढ़े जाइ छियै। आब लेट नहि होइ है। जाइ छी ने, रह रह भौजी ला रह। चल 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 चल। अंसा, नीक से रह। है। माई। हाँ। हमरो लऽ जानो। आ मुँह ने लाठी हम धौंस देबो हम। भौजाइ हो, भौजाइ जरे रह। गे मामी, हम कथी कहै छियौ, राति भरि घरे रहि जो आ बिहान भोरे चलि जायब। हट हट, कतऽ गेल? आर के कहै छी राति भरि रहि गेला, हमरा तऽ अभी तो मन करे घर में रहि जाओ, परान लौके हमरा, आ तू कहै छी राति भरि रहि जा। आर एक लाख देबो ने। तो राति में रास्ता में रही पड़तो, चल। हम भले रास्ता में रहि जेबै, चल। काकी, नीक से जायब। हे निमन से रे, कनि घर दुआर देखिए। होतै। बुझला? कुबरी वाली बुढ़ी हमरा नहीं लगे। ये यहाँ कतऽ जायब? मारे बड़का बड़का जंगल, भूत सब ओने देखाइत रही दिन के। यहाँ जाइ छी, चलू। ढिमकी, ये कतऽ छै? नहि सुनै छियै ढिमकी? हाँ ये, कथी भेल? है साँझ दऽ नहि दियौ, साँझ पड़ि गेलै। करीबा देखे नहि छी साँझ दै छी से कते बजले है? तऽ नीक सोहर दे मुँहे बाज नहि एना जे या दै छियै साँझ। बजले तऽ अभी हम लक्ष्मियो भगा देती घर से एना करै से। भैया हौ। आँय? कनी चल न हमरा घरे। कैले? काज है, चल न। कोन कोन काम हौ? हो चल न पहिने। तोरा बाजि नहि मुँहमे लड्डू हौ के? कथी भेलौ, कह न। हमरा हो चल न तू। गई अखन साँझे पर ले जो न, कुछो नहीं है। हमरा डर लगे, कोनो हमरा भूत धऽ लेती तब। के भूत के तोहर मतारि बाप लऽ गेलो, भूत नहीं हो तोरा घर में, जो। हो तू बाते नहीं बुझै छौ, हमरा डरे सिटी पिटी गायब हवा, तू कोई छौ अकेले जाइला। गे कुछो नहीं हो तोरा घरे, तू जो न। है कैला ओना करै छी? अकेले नहीं जा सकै छी अपना घरे? डर लगिए। साँझो पर के अहाँके डर लगे? जाओ अकेले। माई सब नहीं है घरे, हमरा अकेले डर लगे। कथी लेबै से? सूता वाला कपड़ा लिया के। हाँ तऽ जाओ ना अकेले, सूता वाला कपड़ा लेब तऽ। नहीं जेबो। कुछो नहीं हो, तू विश्वास कर ना, कुछो नहीं, कुछ कुछो है तो के तू हल्ला करिए हमरा, हम एबो। ओते दूर से हल्ला करबो तो सुनबो तू सबसे? जोर से तू हल्ला करिहे, तू बात बुझ ना। हमर माय बाबू आर गेलो तोरा भर पर देख रेख करती बोल, आ जइबो नहीं कर जा संगे, हम जाइ छी अपने, जा। क्यों ना आदमी है, दिनों का डर लगी। गे भूते तेहने ही ओकरा घर में कि ने जे सब डर से हरकंप कटे है।